आइके डेटमे अपना सब सबगोटा से B P, pulse, sugar, E C G, cholesterol एहि सब पर ध्यान दै छियै आ केओ भी गोटा इम्यूनिटीके बारेमे नहि बाजै छियै, नहि सोचै छियै। इम्यूनिटी की भेलै? तऽ इम्यूनिटी भेलै बॉडीके डिफेंस मैकेनिज्म जे अपना सबके बाहरी इन्फेक्शनसँ बचाबै छै, ओ कोनो भी टाइपके इन्फेक्शनसँ। आब जेना एडवांस कंट्री छै अमेरिका, इटली, फ्रांस, जर्मनी, तऽ एहि बेरके कोविडमे सबसँ बेसी डेथ्स ओहिठाम भेलैए। तऽ ई बात समझि जाइके चाही जे ओकर सबके इम्यूनिटी अपना सबसँ शायद कम रहै। एकर मेन कारण ओकर सबके खान पीन, ओकर सबके आर्टिफिशियल एनवायरनमेंट, ओकर सबके आर्टिफिशियल बिहेवियर, ओकर सबके अननेचुरल सेक्सुअल बिहेवियर, तकर बाद एनवायरनमेंट जाहिमे कि हमेशा ओ सब ए सी मे रहलै, बहुत बेसी स्मोकिंग करना, सिगरेट पीना, बहुत बेसी अल्कोहल लेना, एहि सब कारणसँ ओकर सबके शायद इम्यूनिटी डाउन रहलै। आ अपना सबके तरफ देखिए तऽ अधिकतर अपन सबके ट्रेडिशनल खान पीन, अपन सबके पुरान कल्चर, कल्चरल प्रैक्टिसेस, अपन सबके बर्ताव, परम्परा, एहि सबसँ शायद अपना सब बचल रहलियै काफी हद तक, जो अपना सब अमेरिका या डेवलप्ड कंट्रीसँ कम्पेयर करबै तऽ कोनो भी डेवलप्ड कंट्रीसँ, चाहे ओ इटली होइ, चाहे फ्रांस होइ, चाहे स्पेन होइ। तऽ हमर विचारमे अपना सबके जे इंडियननेस छै आ जे इंडियन वैल्यूज छै आ इंडियन कल्चर छै तकरा प्रिजर्व करैत आ इंडियन खान पीनके प्रिजर्व करैत जँ एहि दिशापर कदम बढ़बियै, एकरा मजबूतीसँ आगू बढ़बियै आ सबगोटा एहि चीजके प्रचार करियै, जेना मोदीजी सेहो एखन कहलखिन यऽ कि local, be local and we be vocal, तऽ ओहि चीजपर तऽ दम दैत बाजियै आ कोशिश करियै जे अपन चीज अपनाबियै, तऽ शायद अपना सब बेटर फेयर करबै फॉरेन कंट्रीज आ वेस्टर्न वर्ल्ड आ डेवलप्ड कंट्रीजके मुकाबला। एक साइंटिस्ट, एक कार्डियोलॉजिस्ट बहुत सही कहने रहथिन जे मेडिकल साइंस एते एडवांस केलकै जे केओ भी आदमीके हेल्दी नहि रहै लए देलकै। ई वास्तविक फैक्ट छै। अमेरिकामे मोर्टेलिटी रेट यानी कि डेथके जे छै से 2 से 3% मतलब खसलैए, मतलब एजिंग लोग जल्दी लोग मरि रहल छै, यानी जे जे उमरमे आदमीके डेथ होइके चाही ओहिसँ 2-3 साल पहिने आदमी सब एक्सपायर कऽ रहल छै। तऽ ई एक सही ट्रेंड नहि भेलै ओते एडवांसमेंटके बावजूद। तऽ अपना सब सब एक्स्ट्रा एजेस तऽ बाय कऽ लेलियै, खरीद लेलियै जे बेसी दिन जीबै, लेकिन जे एक्स्ट्रा एज अपना सबके भेटलैए से अनहेल्दी एज भेटलैए। ओ अनहेल्दी एजके कोना सही तरीकासँ राखल जाय, सो कोना सही तरीकासँ रहि सकी आ पर्टिकुलरली कोरोना सिचुएशनमे कोना अपना सबके आगू बढ़ैके छै, तकर बारेमे एकदम डिटेल्ड तरीकासँ आ साइंटिफिक तरीकासँ हम से काल्हि 6 बजेसँ 6:30, 6:45 तक लाइव रहबै, फेसबुक लाइव रहबै मिथिला मचान पर आ अपन इला फाउंडेशन पर सेहो। तऽ हम एहि सब हम सब गोटासँ अनुरोध करबै जे हमरा लाइव जुड़ै आ जँ कोनो प्रश्न छै से अहाँ सब पूछू। आ हम इहो कहबै जे कलका सेशन जे रहतै से कनिटा प्रेजेंटेशन रहतै, presentation, power point presentation type आ बहुत ऑथेंटिक फैक्ट्स रहतै। तऽ जँ कोनो कागज कलम राखि कऽ पुछियै या ओकरा नोट डाउन कऽ लियै तऽ बेसी नीक रहतै। आ ओहन क्वेश्चन पुछियै जे जेन्युइन छै। आ खाँसी, बुखार, जुकामके बारेमे अपना सब बहुत बात कऽ चुकल छियै। कोरोना रिलेटेड पुछियै, आर कोनो गम्भीर बीमारीके बारेमे पुछियै ताकि लोकके लाभ भेट सकै आ टाइम हमरो ठीकसँ यूज भऽ सकै। तऽ काल्हि अपना सब 6 बजे साँझमे मिथिला चैप्टर इला फाउंडेशनके आ सविता जीके मिथिला मचान, मैथिली मचान, तकरा पर भेँट करै छियै। लाइव रहबै हम, तऽ अहाँ सब सबगोटा जुड़ू आ जुड़ि कऽ जे सवाल पूछैके यऽ से पूछू। हम डॉक्टर निशांक शेखर ठाकुर, रहैवला धमदाहा ग्राम, पूर्णिया जिला, बिहार से अहाँ सबके अपन लाइव प्रोग्राममे स्वागत करब आ वेट करबै जे अहूँ सब ज्वाइन करियै, हम ओहि हिसाबसँ फेर अपन डिस्कशन रखियै। नमस्कार।